कनि खेत पटबै ले। खेत पटबै ले? हाँ, मूंग बाग करबै तऽ पटाक नहि करबै। बाबूजी, अगर मुंह पकड़ के छै, खेत पटबै के छै, तऽ ई नहि जेथिन, हम की करबै ओतऽ जाकऽ? कनि ओतऽ रहबै तब ने कनि पाइप कम हमर कऽ दितियै। बुझ, हमरा बुते पाइप ताइप पलटायल होतै? आँय? बाप रे बाप, अकेले हमरे बुते भऽ जेतै? हम अपने दोसर काम में लागल छी। कोन दोसर काम लागल? दोसर काम में ई है कि हमर बड़की बहिन आ बहनोई आबि रहल छै, हॉस्पिटल आयल छल चेक करबै ला, तऽ ओते से कहलकै कि तोरा घरे आबै छै। हम कहलियै और खुशी वाला बात है। आ हमर बहिन के होनहारी न छै, तऽ बाप ओकरा रे। चेक करबै आयल छल हॉस्पिटल में, तऽ हम कहलियै बढ़िया है, आ तऽ ताहि दुआरे हमरा घर पर अपने बहुते काज छै। बाप रे बाप। कहलियै तऽ सब दिन दबै आबिते रहिया बहिन अहाँके। अरे सब दिन कहाँ आबै छै हमर बहिन? दरिया डोमे तऽ सब दिन सुनै छियै आबिते रहै छै, कोनो बात नहि। हमर बहिन बहनोई बहुत दिन के बाद आबै छै, ताहि दुआरे चाहलियै गे गोइठा चिपरी सब सूखा सूखा रखै छी, खाना पीना बनबै में हमरा कोनो दिक्कत नहि होत। जा, खाना पीना पे याद आयल बाबूजी, कहली कि 500 रुपया दस ना, कुछ नीक नीक बना देबै, अइतै तऽ। अहाँ अपन घर वाला से न मांगो पाइ कि हमरा से मांगै छी से? हम घर वाला से कोना मंगे? कोनो हमर घर वाला अतऽ छथिन से हुनका से मंगियै? ओतऽ तऽ ही छथिन न, तऽ हिनका से न मंगबै। एक लेखा बाहर से भेजैया अकाउंट में तऽ मंगबै ने, छोड़ायब ने। अरे नहि छै अकाउंट में। आँय? हमरा नहि सिखाउ अहाँ। नहि कहियो छै। कोने हेबै से हमरा भेजैया से कहू। सब घर के जिम्मेवारी हिनका पर छोड़ के गेल छै, कुछो घटतै तब हिनके से मंगबै। तऽ हमरा से बेटे कहियो ने कोनो। 500 रुपया दौथ न। हम तऽ भाई पचौला रखने छियै पाइ। अरे खेती बाधो ने पड़तै हमर बहिन। हाँ, हाँ, अहाँ जादे जानै छियै ने। हमर बहिन ओहि बहिन कोनो सब दिन तऽ खेती बाधे पड़तै तोर बाबू। बाद में पटै छै लाबो खेत। न। अहाँ तऽ बेटा हमरा लग है, देखियौ 500 रुपैआ छै। तऽ कोई बात नहीं है, दऽ दत देखियौ बाबूजी। 1, 200, 300, 400, 500, मात्र 500 छै। कते नीक तऽ बात छै, दऽ दत ने 500। देखह। बाबूजी, हमरा लग पैसा होतै ने तऽ हिनका दऽ देबनि, तब खेती पटा लियथिन, बुझलखिन? आ हम जाइ छी, ओनाहितो हमरा देर भऽ फेर गेल। मांगो, आब नहि देबै तब हम बहुत बेइज्जती करब से कहि अच्छा दै छी। ठीक छै, दऽ देबनि। हम जाइ छी तऽ। जाउ तऽ। देखै लए। हँ, जाउ। बाप रे, तंग भऽ गेलहुँ, खाली बैठा करैत रहत। बुढ़बा से जा कुछ मांगे छियै कि झंडे कट झनकटा है भऽ कऽ बजैत रहै के कहत। आइ 500 रुपया जे लऽ लेलियै, आब एकर होतै नहि तऽ मछली हम खरीद लेब, लेकिन मछलियो तब ने खरीदबै जबकि मछली वाला एतै। आब तऽ खाली बस मछली वाला के पेड़ा तक छै कि मछली वाला एतै आ बस हम मछली खरीद लेबै। हमरा कनिया के पेट में छै बौआ, ओ हमरा कनिया के पेट में छै बौआ, आ लागल हॉस्पिटल में 500। पर महीना महीना अहाँके हॉस्पिटल लऽ जाइ छी आ 500 हमरा उड़ि जाइए। आँय, अरे जा धेरे अहाँके नीके सुखे धिया पुता नहि भऽ जेतै ता धरि हम तऽ छुटकारा नहि पायब। आँय, हॉस्पिटल के चक्कर काटैत काटैत हमरा अपने पैर पैर के जुत्ता खिया गेल। आँय, की कहै छी? अरे चलू, आब अहाँके एखन हम लऽ जा रहल छी अहाँके बहिन ओतऽ, बुझलहुँ? आइए तकर कुटुम्ब लऽ जबै तऽ नीक वाला बात बुझाइ अहाँके? देखियौ देखियौ, नीक वाला केना नहि बात बुझेतै? आँय, अहाँ केहन बात बाजै छी? अरे फोन कऽ के हम अपना साली जीके कहि देलियै से साली जी, अहाँ खाना पीनाके इंतजाम कऽ के राखू, मछली बना के राखब, हम आबि रहल छी दुनू प्राणी, बुझलहुँ? कॉपी के छलै फोन कयने? अहाँ आ एना करबै, एगो बात कहू अहाँके। कथी? ओनाहितो अपना गाँव से जे आबै छै हॉस्पिटल बड़ी दूर पड़ि जाइ है। हाँ। आ भाड़ा किराया में रुपैआ बेसी उठि जाइ है। थाकि जाइ छियै। थाकिओ जाइ छियै। एतऽ से नजदीक है अहाँके बहिन गाँव से हॉस्पिटल, दौग बढ़ा करैमे न लग पड़तै, बुझलियै? हाँ। ताहि ये। दुआरे हम सोचै छियै कि अहाँके बहिन ओतऽ अहाँके छोड़ि देब आ ओतहि दुनू प्राणी रहब के होतै। माछ वाला ई मरल माछ छै की? नहीं नहीं, जिंदा मछली है। कहाँ जिंदा, कहाँ छटपटाइ छै तऽ? जिंदा है, ताजा मछली है। ताजा छै ने? हाँ, पोखर वाला। अच्छा ठीक छै, तऽ 2 किलो हमरा दऽ दऽ, 2 किलो जाके दऽ दऽ तऽ, कियाकि हमर बहिन बहिनो आबै वाला छै के ओकरे द्वारा लै छियै। कहलियै पाहुन पर खेतै तऽ केना ने नीक नीक खिएबै। आ की कहतै, ओतौ गेलै तऽ दालि भात हमरा खिएल किया नाकन कटाओ, 2 दिन ला आबै कि नहि आबै, ओहो हाँ। खिए दालि भात। हाँ, लिअ, तऽ 2 बना किलो। दह न। अपने 2 ले किलो बना है कि ले। ने? हाँ। कहाँ, देखाओ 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 तऽ। हाँ हाँ, सही में 2 किलो छै। हाँ तऽ जो अतः बना देना, तऽ बना देना। हमरा अपने से नहीं होय काटल खोटल कुछो कोनो सामान के, सबके तऽ छै बना बना के, हमरा देबै बिना बनैले? आँय, केहन बात कर छ? देलहो के केना? हाँ? केना? 300 रुपये। हाँ भाग, 300 रुपया कहाँ दै छ तू? बड़ खाली हमरा ठकाबै छ। नहीं, सब दिन नहीं, लै छै नहीं, तऽ हमरा ठकबह? 250 रुपया देबो, बेसी बात करै छ, 250 रुपया देबो हम तोरा। 2 किलो के 500 भेलै नै? हाँ। अच्छा ठीक छै, पहिले काटि दे नीक जकाँ, है कुटिया कुटिया बना दे, ठीक छै? ताकि हम जाउ तऽ हमरा ओते खाली धो कऽ आ फराक से हम फ्राई कर दिए चटाक से। अच्छा, बना दै छी। तोरा हम पैसा दऽ दै छै, रुको। हाँ, कहि दिहे। 500 भेलो नै? अंडा कहिया रहै छै ओ मछली में? देखियौ ने, काटै छियै, कहीं निकलै। निकले तऽ बढ़िया रहतै, भने अंडा रहतै तऽ। कहाँ छै अंडा हौ? हँ, छै अंडा। छै अंडा। गई मे गई, कते नीक अंडा छै, कह तऽ। बुझा नहि बची तऽ हम अंडा नहि रहतै किया? कते अंडा छै या? बहुते। माय गे, कते अंडा छै! एकरा हम की करबै, बेसन धऽ के मिरचाई प्याज काटि के फ्राई कऽ देबै बड़ी जी का। हँ हँ। तोरा तऽ बिलाइयो जी का बजऽ अबै छै ने? तऽ बजऽ ने एक बेर, नीक लगैत रहे सुनैत। अनचक्के में जे लोक कतौ से सुनि लौ तऽ कहतै बिलाइये घर में घुसि गेल। ओना लगैत रहे कोइ मारियो के भगा दऽ। गई मे गई गई, कतौ से सीख लेलऽ हँ? केना के सीख गेलऽ? मछली बेचते बेचते? हँ। कतौ केकरो दुआरि पर। गई मे गई, इला तोहर 500। ठीक। ठीक छै? ठीक। हँ, जाइ छियै हम। हँ, जाइ छी हम। नीकसँ मच्छीके धो धा कऽ आ फ्राई कऽ देबै गई माय। आबि गेलियै अहाँके बहिन के गाँव। हँ ये। तंग भऽ जाइ छी। गोर लगै छै बाबूजी। अहाँके नहि चिन्हू हम। गोर लागै छियै। हमरा नहि चिन्हलखिन? नहि चिन्हू। बुझियौ, हम तऽ बरमहल आबै जाइ करल छियै आँय, आ तैयो नहि चिन्हलखिन हमरा? कहाँ चिन्हू हम? अरे, हम भेलियै चूनापुर से एलहुँ हन, बुझलहुँ? ओ, चूनापुर से? हँ, हिनकर बेटा के साढ़ू भेलियै। हमर साढ़ू? ओह, अरे हिनकर ना, हिनकर बेटा के साढ़ू। ओ, बुझि गेल, बुझि गेल। हमर फोफी के बेटा दीदी छी हम। बाबूजी। फोफी के दीदी? हँ। चल, आब नीक बात जोड़ी छै। तलैया। चल, नीक बात छै। अहाँके नहि, आबि पुतहु गेल। नहि यऽ? हँ हँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। हुनके बहिन है बड़की आ हम बड़का जीजा छियै। चल, बढ़िआँ बात भेलै, आबि गेलहुँ तऽ अपन चल। रहबै ने? आब तऽ गेला के बादे पता चलतै बाबूजी। घर पर जाइ छियै, देखै रहि छियै। जायब, ओहि लए नहि छै। अच्छा, देखबै, रहबै। खा पी के व्यवस्था सब भऽ जेतै, ओहि लए नहि छै कनि। चलत ने तऽ घरे। कथी, कतऽ जाइ छथिन एने? कनि हम जा रहल छी कनि खेत पटबै लए कनि। ओ, खेती पटबे? हँ हँ, मूंग बाउ नहि करबै? अच्छा। ओहि दुआरे पटा के मोन या। अच्छा अच्छा, तऽ जल्दी आबि जेथिन। ठीक छै, हम जल्दी हँ। आबि जायब। चलू चलू। हरदम बहिन के कुटुमो सब आबिते जाइते रहैया। हरी दूल्हा सरसों के पिसला मसाला आ झूठे में ससुर करे छै हमर हल्ला। आई मछली चावल हम बनेबै, जीजा और बहिन के खुएबै। आई मछली चावल हम बनेबै, जीजा और बहिन के खुएबै। कहलियै आइ हमर बहिन आ जीजा आबि रहल है तऽ मछली भात नीकसँ बना दै छी। ओकरे दुआरे तऽ खरीद के ललियै हँ हम, नहि तऽ हम बड लबै वाली, हमरा नहि ओते मोन जाइत रहै है, लेकिन ओकरे दुनू प्राणी दुआरे लिए। कहलकै हॉस्पिटल आयल छी बोलू तऽ केना कहियै कि हमरा घरे नहि आयल, लगमे हमर घर पर। कहलकै सार साली जी, अबै छी अहाँ ओतऽ? आओर बढ़िआँ वाला बात है। ओनाहि तऽ हमर बहिनके होनहारी आ कते दिनसँ हमहूँ नहि गेल छलियै, ताहि दुआरे कहलियै बढ़िआँ है, इएहके बहाने हम मिलो जुलि लेब। आँय, हम तऽ कहबै 2-4 दिन तऽ रहि जाइ ला, तकर बाद कतहु जाइ ला। खाली आबि जाउ बस। मछली तरैए गेल, तुरन्ते फटाक से झोरिया देबै। सबटा मसाला पीस लेने छियै आ खाली झोरियाबऽके काम छै बस। भाइ तऽ झोरियाइयो देबै आ अयतै तऽ फटाक से गरमे गरम मछली चावल खिया देबै गरमे गरम। खाली आबि तऽ जाउ। साली जी छियै। फोफी। साली जी। के माय के माय, दीदी, जीजा। अरे फोफी। कहाँ छियै? अगे गोर लागै छियो। खूब खुश रह। गे माय गे माय गे, कते दिन पहिले। गे माय गे माय गए, सुनै छी लोक के पेट में धिया पुता है तऽ मोटा उठा जाय, तू तऽ और लैटे गेलही गए। गे यारो, जीजा के गोर लागै छी। की के रहू। अरे, गोर की लागै छी? एक बार जे गला से गला मिल रही तऽ अच्छा। मजा आबि जाइ। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, दबा ले जाओ के। ए, देखी ए। कथी भेलै? कथी? ये उठ के जाय। बुझा, एना में तऽ घेटियो अहाँ चापि देबै ये। की आँय? भेल? अहाँ तऽ दूर जा। कहले गला लगा लेला। बाप रे बाप, अरे गला लगबै है, नीक से गला मिले है। कहलू केना केना, मतलब नीक से अयले ने रास्ता में? हाँ। कोई दिक्कत तऽ कहीं नहि ने भेल? अरे, दिक्कत तऽ कतहु नहि भेल, बुझलहुँ? हाँ। लेकिन की कहै छी साली? आ की? अहाँके बहिने लाइक के हम बड़ परेशान रहै छी। बड परेशान रहै छी मतलब? हाँ। बैठ न दीदी के, बैठ न गे। ये। बैसू ने यहाँ। अच्छा अच्छा, आ आ बहिन के बगल में। अतिया दीदी तू जीजाजी है। और कहू, केना केना दिन बीते है अब तऽ? दूध तोरी भला के ने, तऽ की दिन बीततै, केना केना। कैला, की भेल? बैठ न। साला के एक दिन हमरा पहाड़ बुझा जाए। से किया यौ, कते बढ़िया खुशखबरी वाला बात छै। नन्ना मुन्ना अहाँ के घर में आवे वाला है, तब की अहाँ के दिन पहाड़ जगह साली है? जी, की बताऊ अहाँ के, जा देर निके निके अहाँ बहिन के धिया पुता नहीं हेतै ता देर तऽ हम तऽ बुझियौ उलझले रहबै हराम। उलझल रहू से? हाँ। कोना? अरे नहि बुझै छियै, महीने महीने हॉस्पिटल आबै पड़ैया अहाँ बहिन के जाँच करबै के लेल। अच्छा, से तऽ करबऽ पड़त, हर महीना अल्ट्रासाउंड करबऽ पड़ै है। हाँ, उएह जाँच में देखै छियै कि बच्चा केना है नहीं है, उएह सब खाली। बढ़िआँ। अब की कहै छी, ओतबे नहि साली जी, अरे हॉस्पिटल में जे खर्चा होइया से हेबे करैया, लेकिन कते दूर भऽ जाइ है ने हमरा गाँव से हॉस्पिटल आबै में, बुझियौ 500 रुपैआ तऽ उएह में उठि से जाइया। तऽ दूर तऽ भऽ जाइ है यौ, ई बात मानऽ वाला है अहाँके, दूर भऽ जाइ अहाँके गाँव से हॉस्पिटल। बड़ा परेशानी। हाँ, से तऽ छै। तऽ हम तऽ की कहै छी कि अतै रहू, दीदी के अतै रहऽ दियौ, अहाँ चलि जाउ, दीदी के अतै रहऽ दियौ। अरे उएह तऽ हमहूँ सोचलियै हँ, बुझलियै? हाँ। हाँ। सही में? अरे वाह, कहलियै खुशी कि के बात छै। हाँ, हमहूँ सोचलियै इएह कि जा धेर अहाँ बहिन के धिया पुता नहि भऽ जेतै ता धेर एतऽ से नहि जेबै। अरे एतऽ रहबै आराम से, महीने महीने अगर हॉस्पिटल के चक्करो काटे के रहतै तऽ एतऽ से नजदीक होइ है, नीक कम वाला बात पैसा है। लागत हमरा। भाभी, ला ना मछली टेर दी छिया। तू नहीं दीदी, नहीं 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 नहीं, तू नहीं, हम तक तू आराम कर जोता पे घर में आराम कर। सही बात कहया, सही बात कहया। आराम करता। अहाँ आराम जा, मछली भात बनता, मछली के आउ, मछली के छै। आउ अहाँके आ हम तुरंते हम तोरा उठा लेब। बेड देखा दै छी, आउ। अरे जीजाजी, एहि घर में अहाँ जाउ, आराम से आराम करब। ठीक छै। बुझलहुँ? होतै। लागल है कन कोच लागल, लागल है ने तो कोच? हाँ, यौ। हाँ, आराम करू अहाँ, हम ताबे छी बैसल हैया बाहरे में, कोनो तरह के दिक्कत हेतै हमरा खाली कहि दियौ। अच्छा बा, की बात, किया हमर दीदी के अरिया के लिए? अरे एहि दुआरे आबि जाइ के लिए अहाँ कि देखियौ अहाँके बहिन लगमे रहत तऽ कोनो बात जे दिलके हेतै से यहाँ से हम बतिया नहि जायब। हमरा ले कोन दिल के बात करबै? अहाँ तऽ जानबे करै छियै की कि जहिया से अहाँके बहिनके पेटमे धिया पुता भेलै हँ तहिया से बुझियौ केना केना के रहै छी, ओ हमर अपने जानैया। कखनो कालके तऽ होइया कि बम फाड़ि के कानू। से किया यौ? गारा बकोर लागैत रहैया। अरे से किया? की बताउ साली जी, अरे एहि दुआरे होइया ओना मन कि देखियौ ओहि दिन से एको दिन कन्या रंग नहि गेलियै, जहिया से धिया पुता पेटमे भेलै तहिया से नहि गेलियै। से तऽ डॉक्टर साहब पहिले मना कर दै छथि। हाँ, मना कऽ देने छलै, ताहिके चलते देहोमे नहि भीड़ैत रहै छियै जल्दी, बुझलियै? ओकरा तऽ लोक घरमे तऽ हम अपने बाहर सुतलहुँ। कम से कम एते ख्याल, एते ख्याल तऽ रखै छियै ने, इएह काफी छै। एकटा अहीं छी जे अहाँके अपन दिलके बात कहै छी। हम हाँ। लेकिन ओतबो अहाँके दिल के दर्द हम दूर नहि कर सकै छी। केना नहि दर्द कऽ सकै छी? वाह वाह, चल ओकरा कही जे नहि तऽ देखियौ साली जी, की? अहाँ बुझल करियौ ने। कथी? कोनो बुझियौ ने। अरे हम की बुझो, हमरा एगो मछली झोराबे के है, जाउ अहाँ आराम करबो, अहूँ जाउ दीदी सब जाउ। ओनाहितो देखियौ 8 महीना से हम खखुआयल छी, हमरा लीलसा लागल यऽ कखन हम बहु वाला सुख ली। दीदी सुनते तऽ की कहते? बा, ई आ देखियौ, केहन छी अहाँ? दीदी के केना भेज देलियै घर में? दीदी को क्या भेज देलहुँ घर में, की कहू ना? ए सुनू ना। की यौ? माछ तऽ तरेबे करतै, कनि चटनी बनबै। कहाँ? हाय, हाँ, हाय। नहीं नहीं, मच्छी चढ़ल छै। अरे छोड़ू ना। अरे छोड़, जरि जेतो। अरे जरै दियौ। अरे नहीं जरै देबै, अहाँ दुआरे लौली हम मच्छी, केहन बात करै छी? अरे हम तऽ किए कहै छी तऽ बैठू, दूगो गरम पीस। गरम तरला गरम 2 पीस खाओ। आहा, खेबे करबै। अ, जीजाजी। अरे। अरे सुनू ना। कथी मच्छी झिर जेतै, देखी ना। अरे एकेटा यहाँ छी कि अहाँ हमर सबटा बात बुझैत रहै छी। हम कोना बुझत? दुख के बात बुझैत रहै नहीं छी। हम जो नहीं बाबा। आउ आउ घर। कथी? घरे। अरे कथी? हाँ, देखै ई छियै? करब दुनू गोरा। ई खेलक रखै बहुत के दिन एक भऽ किलो गेलै के। बतियेला। आहा। कनिया, कनिया, देखह कतऽ चलि गेलै तू एते? एनाहिते आँच जरि रहल छै आ मछली जरि रहल छै, कतऽ चलि गेलै से नहि देखऽ पड़त हमरा घरमे। अब तोरी के यहाँ ही कहि रहल छै हमरा पुतहु से, बाप रे बाप, हमरा तऽ जे कहऽ पड़त अपना बेटा के आ तब पता चलतै। अरे बाप रे बाप, हमरा तऽ कलेजा में धक्का लागि रहल ये, एहन नहि हम बुझै छलहुँ। एकरा हम तुरते फोन करै छी अपना बेटा के, तब पता चलतै। साइड में बैठ बैठ के। हेलो। हाँ हेलो बाबू गोर लगै छी। कतऽ छी बौआ? पटना में। ई चलै छै ठीक अथी ठीका वाला? हाँ काज धंधा तऽ चलै है ठीके ठीके। तू पटना में छी आ तो करै छौ घटना। घटना? हाँ। के करै छै घटना बाबू? ए तोहर साढ़ू आयल छौ से। साढ़ू आयल छै? हाँ। आ साढ़ू आयल छै तऽ मेहमानी करैत हेतै। ए घर में जाके हाहाही करै छौ, हम जाके की कहियै से कह। के हमरा घर वाली सने हो? हाँ तोर के काज रे। बाबू हम अबै छियै, ले ठीक है रखो, हम अबै छियै। तऽ जल्दी आई है। ठीक है हम आइए आबै छियै ने। हाँ ठीक छै राखै छियौ। आ रख। ओकरा तऽ आब बतेतै, जते ई बुझि रहल यऽ तते नहि बुझौ ने ओकरा। ये कनिया इहो तक नहि सुना, ई मलंग में अपन कूदि रहल यऽ कि खेल रहल यऽ। अरे तोरी के बाप रे बाप, इएह सब कनिया करै छियै? बाबू हाय, मछली सब छोड़ के तो हाँ ही करै छियै मछली। अहाँके लाज नहि होइया यौ? हाय, मन तऽ होइया यौ उठू, टांग पकड़ि के मन याद चक दो। के बुझै छै यौ? कोइ देखना नहि छै हमरा। हाय बाबूजी ओ घर देखबा देल जीजाजी के हम। हमरा नहि सिखाउ अहाँ। केहन बात करै छथिन? अरे इएह सब तऽ देख बाप रे बाप। पंखा लगा ले बता। हाँ, कियाकि गर्मी गर्मी में हमरा नहि सिखाउ यौ, अहाँ सब बेसी हम बुझै छियै। अहाँ तऽ दोसरे दुआरे आयल छलहुँ। अरे पहिन के बजबै छै, पहिन के किया दुआरे कोन बजबै एहन छियै? बात छलै से अहाँ सब शक करे लगलियै? बाप रे बाप, कनि जुलम हम कऽ देलक घर में। कनि साइरे छलै, कनि अहाँ ई कऽ लेलियै तऽ की भऽ गेलै? लटर पटर करै छियै से लाज नहि होइ छै ससुर पर एहन बात कहै छै? हमरा कथी के लाज हैत? अहाँके लाजे नहि हैत, हमरा लाज हैत? है बुझै छै कोइ एबे नहि करत। बुढ़बा हम एक नंबर घरमे के के अपने खारू बच्चे छै। हाय बुझक तऽ मुँह तो ही बच्चे छोट पकड़ के बच्चे मुँह कान फोड़ के भगा दू। तोर बहन के केना मारे है? मुँह कान के मुँह बसका दू। जनै तऽ हमर सारू के बाबू तनै तऽ हमरो बाबू लगथिन। अहाँके चाहिए या खराब यौ? तैयो एना करै छथिन। कह तो कते बात बाजे लगले बुढ़बा। गे माई गे माई, मैं कि सही में घर में देख लेगा कथी गलत न सोचता है। कोई भी देखते तो गलत सोचते, लेकिन जीजा जी हमर बुझ रहे बड़ खोख्याल छल। आ आ ये खेलकरा कहीं करे तन केहन छै के ये बुझ के छोट पकड़ के हम फेंक दे हम। ये साली ये ओहि काल में हम ये साली जी हम ये ये देखियो पुतहु बचा दे, पुतहु बचा दे। कर कुटुम के एना मारल जाहे तऽ मारब नहि जाउ है आकाश की देखे बाबूजी केना करे बाप छथिन? रे बाप, कर कुटुम के लोग केना बेइज्जती करे छै? अकरा तऽ बजे ठोट पकड़ के हम भगा दे। एक नंबर के हरा शंख छथिन ई। हाय अहाँ चेहरा केना संग हमर साली एहि घर में टिकै या से नहि कहि। हाय अहाँ चेहरा संग हम छी हरा शंख। तोर हम के छी हरा- के ने छै? हाय फाट भारत बेसी बाजब तऽ सोझे। शांत रहू ना, आय। चुप रहू ना, चुप रहू ना। शांत भऽ जइयै। हाँ। बुझियौ बाबूजी जातो ना, हम खाना पीना बना अब के तो हम अपने तबाह छी। मशीन वाला आबि गेल ते आबै के पोखल कनि खाइ ले, नहि तऽ अखन हम एक टिक। अच्छा बस मच्छी के हम झोरेबै, हिनका दऽ एबै। जा सुन बथानी पर। बाप रे, ठीक छै, हम जाइ छी। अच्छा, जा। आब देख ले, फेर आयब तऽ पता करब। अच्छा ठीक छै, नहि होतै। बाप रे बाप, एहन हम बुझलहुँ हन। कोना कोना के बुढ़वा सब बचले, लेकिन सबटा गलती अहीं के अहीं के गलती ना कहे करे के चाहिए। आय ना करे के चाहिए। जीजा साली में हाँ ई नहि करबै, लटा पटी नहि कनि मनि भऽ जेतै तऽ ओहिके लिए एना बिगड़तै? देखली हमर ससुर देखल केना बजलै? आय ए छोड़ू ने, हाँ। ससुर के छोड़ू नहि ने। हम अहाँके ससुर एक नंबर के हरा संख्या ओकर बात। तऽ अहीं कोन सँ नीक छी? अहीं कोन सँ नीक छी? फुलबाड़ी के खिलल कली छी अहाँ, फुलबाड़ी के खिलल कली छी अहाँ, सच कहै छी सजनी लाजवाब छी अहाँ। मस्का नहीं लगाओ दे, मस्का नहीं मारू, कह दे छी हम दाल नहीं गले वाला जाओ। आ, दालि केना नहि गलतै? गए गए छोड़ के कुकर जी का पकड़ ले गए। आ छोड़ू ना। आ छोड़ू चलू ना, ना, आ, पकड़ के चलू छोड़ू ना, ना, चलू देखै ना। छियै खेला आउ करा ना। कहि के ना देखियौ। मारि देब हम। आब देखी ना, आ हाय देखी छियै। आ देखियौ मन मन कनि अनुनेबे केलै कि अहाँ हम कहि दै छी औ ना देब। आय आय आय, मन अनुनेबे केलै कि अहाँ ओतबा देरमे ये अहाँके ससुर चलि आयल, ताहि दुआरे कनि डिस्टर्ब भऽ गेलै। ए, कहलहुँ लेके जवा दे। अहाँ केना रहै छियै ये सैख बिना? आय देखने छी से हां अपन रहै छी, जाओ सैह अहाँ रहल कनि है पटना में। ए, सुनू ना, सुनू ना साली जी। या या अरे फक खेला एते किया हंसै छियै आँय? अहाँके चाय तऽ कह अरे भाई हमर कोन चाइली हम छुछुनर वाला है आँय? अहाँके चाय ने छुछुनर वाला भूत अहाँके तोरी वाला के नहि तन छुछुनुरो के रहे नमहर लोल लेकिन हमरा नमहर लोल है। चल बउआ, चल के देखी पहिले तोहर के सार हूँ आ तोहर कनिया एनी के हम जो घर में घुसल आइ जब हो तक के लोग तऽ से सरहुआइन कतऽ रहै छै? तू रहै छौ दोसर रूम में रहै छौ। दोसर रूम में? हाँ कनिया कहाँ है बाबू? से देखी ने हमरा घर में छौ। हमरा किल्ली अच्छा, लगा के अखनो छौ। घरे में छै ने? हाँ हे देखी ने। आइ जे पकड़े तऽ काटि देबै। उठ मौगी तू पहिले। उठ उठ। आइयो साहु तोरा तऽ हम इलाज करू पहिले एकरा इलाज करऽ दे। अहाँ एते नीच गिर जायब से हमरा उम्मीद नहि छल। आइयो हैं अहाँके अपना घरवाली नहि छल जे हमरा घरवाली अहाँ जे है से सटम सटक बाबू तोरा कखनी एलियै? मोहम्मद राखू मोहम्मद राखू। अरे बात बुझाय के कोशिश बात बुझबियौ हैं स्पॉट पर पकड़ लेलियै तब कहै छै बात बुझबियौ। रिमोट खोजै छलियै रिमोट। या नाक कान कटा देलियै हमर पगड़ी खसा देली। मुँह कान खोल दे। छोड़ छोड़ दिया। आ बाबा आ भैया करा उल्टा लटका के मुँह। साली जी साली जी या आ बचा हटो एकरा बचा या बचा बचा हाय हट दे हट दे भागे दे बाबू लाठी मारो ये नहीं सुनते के के अहाँ अपना घर वाला के सिद्ध के रखले हमरे घर वाली मिलल छल ओकरा अहाँ के ओकरा सुख दै छी। कथी भेल से धला कथी भेल ये? हमरा घर वाली के पजिया के सुतल छल अहाँ के घर वाला पजिया के एहा दुआरे आयल छी हमरा एहिठिना। बाप रे कॉपी के पजिया के सुतल छल केन छी आय नाक नाक हमरा कटा देली नाक। चल जाओ अखन अखन के अखन चल जाओ नहीं चाहिए हमरा एहन कर कुटुम बुझले कि नहीं? देखिए आइयो अहाँ जे है से विश्वास लायक आदमी छी विश्वास लायक आदमी हैं गई उ हम छुछुर ना भगला तू केन भगली? बाबू जल्दी भगाओ ओकरा। भगाओ ओकरा। बस हंसी मजाक नहीं तो छले ओते हमरा रिश्ता नहीं जोड़े के या बुझले कि नहीं? अल्ली के फन्नी आ फन्नी के चीनी चल जेता हूँ पहले ये अलग समझावे चली हमर बात नहीं समझ साली जी हूँ करै छी आइए हम अहाँ बाप के फोन कऽ के बचाबै छी। चलू साली जी आ सबटा बात कहबै भेलु से कम सबटा बात कहबै ओकरा हम कि अहाँके बेटी जे है से जीजा साथे रहैया। ना करे लगलो वहाँ से आय एते कहू दे अथी केलकै हन। हमने कोई सोची छला आइयो पहिने। अहाँके ई छोट बात नजर अबैया छोट बात हैं हमरा घर वाली सन हे बंद छोड़ दिउ ना जमाई छोड़ दिउ मारि देबै। ये जमाई ये बाबू क्रिया बाबू क्रिया ना ना ने मरिया सा हमरा छोड़ दी ना बउआ छोड़ मरिया सा छोड़ दियौ। ये पर्स पर्स की करने छोड़ू ना बाप के अलुआ पर्स अच्छा से के जान लो। चल जात रहू मरकी वाला बाबू बाबू हम तो अपना समझी रह समझी रह फोन कर फोन कर आ ओकरा ओकरा बाप के बजा फोन धरा। बाप रे बाप कला बाबू का फोन कर आइ रुको कला बाबू का फोन कैला फोन कर छे आ बाबू सने विदा क दे बाबू जीजा सने बियाह क ले दू दू गो बौरा रहते हैं जीजा के तब ठीक रहत ने। हेलो हाँ बाबूजी। हाँ मेहमान मेहमान नहीं करू बुझले कि अहाँ अपना बेटी के मुंह देखे ला चाहे छी जिंदा में तो जल्दी आओ एहिठिना नहीं तो अहाँ बेटी के फांसी लटका देब। हे यौ किया बजै छी आँय? अहाँ बेटी के जे है से जीजा सने अफेयर चलैया हमरा घर पर अहाँके जे है से उ दोस्त जेठका दमाद हमरा घर पर आबिके हमरा घरवाली के पजिया के सुतल छल यौ घर में आँय? अहाँके बुझै छी मजाक समझै छी। हाँ जल्दी आओ जल्दी नहीं तो अहाँ बेटी के आइए मारि के हम बोरा में कस के फेंक देब। ठीक छै हम रखै छी। बाबू मटिया तेल के जोगाड़ करा देह पर छिटवे आगि लगैया। कथी उगता है कथी बाप के आलू हैं? जे औरत मार मर्यादा के बारे में नहीं सोचते वही बान ऐ मोगी के रह के घर में की हेते हो? जी से लेकर हंसी मजाक करता की भऽ गेलै। जीजा, जीजा साली, जीजा साली, जीजा साली हम छोड़ा दे। और गांव में है कि ना जीजा साली कोई? भैर गांव में छै। जाय सात सात गो जे है से जीजा है तकरा से ताना करबे नहीं करे है। आ एगो जीजा या तऽ जीजा वाली बनि गेल। आबऽ दियौ, आबऽ दियौ पहिले बाबू समधियो के तोरा हम जे है से इलाज कऽ देबो। ओकरो झाड़ि देबै, आबै छै तऽ कहत तो पता चलते। अते भरोसा केने रही हम अपना साढ़ू पर जे हमर साढ़ू एहन नहीं है, ओहन नहीं है। हाँ हाँ, भरोसे आप टूट गेलौ। आइ हो, एकरा घरवाली के पेट में बच्चा है तऽ की दोसर घरवाली के पजिए नहीं फिरतै? दोसर घरवाली के ओकर भूखल छै। आब किया तऽ न भऽ जाइ गेलै। छै? आइ से कटिस नहीं चाहिए हमरा साढ़ू, आइ से बड़ कटिस। मानै छै हमरा, बड नीक या सारू, बड नीक ई करैया, इज्जत करैया। तऽ तू छला घर पर, तोरा सोचबाक चाही। हम तऽ चलि गेल छियौ खेत, खेत पटबै लए। खेत पटबै लए? खेत पटबै लए। घर में बिलाइ घुसि जेता, दूध पी लेता, तू खेत पटबैत रहिया नहि? हमरा के क्या बेर 24 घंटा पैसा ली ओगरैत रहियो। तऽ आब जे है ये सबटा फैसला भऽ जेतै। नहि। आबि गेलियै, आबि गेलियै। गोर तोड़ नहि केना लागब, तऽ हम एलहुँ गोर हन तोड़ तऽ नहि लागब अहाँके। आँय, अहाँ अपना बेटी के की की एहिना इएह संस्कार सिखेने छियै? हे इएह संस्कार सिखेने छियै? कतऽ गेलौ? कतऽ फोपी? निकालू पहिले। बोला गेलौ ओकरा। सब अहाँके बेटी बसल ये। लऽ जाउ अहाँ अपना बेटी के। अरे की कहै ने भने तऽ बाबू, अगे। लगै छियै। ई की केले तू? कते हमरा गोर लागबे, गोर काटि देने से बढ़िया कतौ हो के हम रहै छी। ऐं, केहन बढ़िया खेत में छली हम, सरसों उखाड़े छली आ तू हमरा जिए नहि देबे। बाबू, हम कहाँ एते नाम किया हंसै? कहाँ कुछ केलियै? आइ हमर इज्जत मिट्टी में मिला देला, इज्जत मिट्टी में। आ एक तब कहै छै नंबर के कहाँ हम किछो। छल्ला। नहि, ढिठगर से बाजैया, ढिठगर से। तोरा ओकर बाद चाल चल मारे मालूम छलो न? आइ हो बाबूजी, जे से कौन? कहाँ कुछ गल का निक, निक। देखलियै आँखि से छूट भऽ गेलै, तब कहै छै कहाँ कुछो केलकै। आँय, बाबू, बाबू सही सलामत चाहै छै अपना बेटी के तऽ लऽ जाउ, लऽ जाउ। नहि चाहिए, नहि चाही, लऽ जाउ, लऽ जाउ अपना बेटी के। समझाबै। आब हम नहि राखब, हम समझ नहि राखब। समझ, गलती भऽ गेलै हमरा बेटी से। हम नेभरमा के डांटबै हम ओकरा, हुनका। अहाँ की देखबै? डांटबै हम ओकरा, सजा हम देबै हम। एक हम नहि बेर- सजा देलहुँ तऽ हमर नाम नहि मनसुख यौ खान। एक बेर इज्जत बर्बाद भऽ जाइ है तऽ घुमि के अबै छै? से इज्जत तऽ नहि घुमि के अबै छै, छै? नहि अबै छै। आँय, हमरा इज्जत के बारे में सोचला अहाँके बेटी एको रत्ती? आँय, कि हमर घर वाला के की इज्जत रहि जात गाँव में, समाज में? देखो, तोहर my मरि रहल बीमार से, टेंशन से, तोरे सबके शोक से जेतौ आ हमहूँ चलि जेबौ एना जे करबे तू। बाबू, कहाँ कुछ करै छियै? तब एना जे ने भाई बाबू, कम झूठे से तैयो गलती मारे है। नहि। तैयो कहै छै जे हमरा से गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै, कान पकड़ के कान पकड़ के हमरा सबके मारा। कहियो कि आइ मारा। जाना नहीं हेतै। आइ के बाजे के बजेबे नहि करबै, जाओ। बजाबे के दूर की बात छै, तू बाते करना बंद कर। अच्छा, नहि फोन करबै। तो नहीं करिया। बजाबै के तऽ ओकर से आइ से तऽ रिश्ता ओकरा से तऽ हम खबर लेबे करब, हम जाइ छी ओतऽ तऽ ठीक छै बाबू। चुनापुर। आ नहि तऽ हम बात खबर लेब ओकरा से हम। अगर नीक से रहत अहाँके बेटी एहि घर में तऽ ठीक छै, आ नहि रहत तऽ लऽ जाउ संगे संगे। नीक से रहबै न। गलती भऽ गेल हमरा बेटी से। कहियो माफी मांगते? मांगे छी। कहियो ससुर से माफी मांगते? गोर माफी लागि। मांग। बाबूजी, गलती भऽ गेल। आइ दिन से नहि ने हेतै एहन काज। देखब ना तब हम की ने कहते। नहि होतै एहन काज। रे, कम से कम साउस आ ससुर आ साई के बारे में जे सोचू, बुझलियै कि नहि? एहन जब मुँह काला कऽ लेब तऽ समाज में चले के मुँह नहि रहत। कथी कहते कि फलना के घरवाली ओहन छल। कनिको सोचल एना जाय। एलियै हन तब से आयल, वहाँ पर मालिक खेत पर छलै, कहलकै मनसुखा कतऽ जाइ छहिन भागल भागल? हम कहलियै बेटी के दमाद के काम संगे छोड़ के आबऽ पड़ल हमरा भागल पटना से। एलियै हन, वहाँ पर जौन सब उखाड़ रहलै हन। आँय, सब नुकसान भऽ गेल न, उधर के रहली न इधर के रहली, तू हमरा नुकसान करबे रहन से। अच्छा बता बाबू, एहन गलती नहि होतै। एहन गलती नहि होतै। चलै छी ने भाल, हम चलै छी अब। हाँ। दोबारा एहन गलती समझा नहि करी दियौ है, बढ़िआँ से। नहि करी है। नहि। नहि तऽ बसल बसाए घर उजड़ जेतौ। बाबू, फिर हम तोरा अरियाइत बिहार के अबै नहीं छियै। है। बाबूजी के अरियात दै छै, की करबै? हैं, जब धिया पुता एहन भऽ जाइ तब बाप माय के कोन गलती रहै छै? एहन नहि देखलहुँ अहाँके। हुनका गलती हमरे छै। सब चीज अहाँके या गलती हमर छै। यो मारथिन आब। हम क्या मार, हमरा मारे के नहीं तखन तब सुनने सुनने कहियो अबे हमारे। बाप रे बाप, देखलियै दर्शक बंधु, अखुनका युग में ककरो पर भरोसा नहि करबाक चाही आ से के घरे में हरदम रहै। हमरा बेटाके साथ लगतै से ओकरा परिवार साथे घरे में घुसल रहै आ से मना करियै आ से मानबे नहि करै, आ तब हमर बेटा अयलै आ तब देखलकै फ्रंट पर, तब मारलकै तत मारि, तब भगा देलकै घर से। से हेबाक चाही।